नमस्कार दर्शक दिन प्रणाम। आजुको दिन एकटा बहुत रोचक जानकारी देब, ओहो जानकारी व्यापारी संघ के विषय में। मित्र लोकनि, व्यापार संघ के चुनाव छै, चुनाव चलि रहल छै, ओहिके तैयारीमे छै सब। चुनाव अखन चुनावके तैयारीमे छै, चुनाव चलि नहि रहल छै, अखन चुनावके तैयारी भऽ रहल छै। आओर 29 गते जे चुनाव छै, आ आइ अपने सबके एकटा एहन चेहरासँ बात करायब, ओहोमे महिला जे व्यापार सङ्गमे लड़ि रहल छथिन। एकदम ओहि सभटा विषयपर अपने लोकनिके जानकारी करायब। मित्र लोकनि, अपने सबके जखने कहने हैब जे महिला व्यापार सङ्गमे लड़ली, तऽ बहुते चीज अपने सब आकांक्षा केने होबै जे महिला किया लड़ली। तऽ मित्र लोकनि, महिलाके एकटा कोटे होइ छै ओहिठाम, ताहि दुआरे महिला उम्मीदवार खड़ा कयल जाइ छै आ ओहिमे महिलोके अधिकार भेटै। महिलो व्यापारी सब होइ छै। जेना आइ जे महिलासँ हम बातचीत कऽ रहल छी, ओ छथि एकटा ब्यूटिशियन, जकरा हम अहाँ कहै छी सुन्दरीकरण कऽ दै हइ, निमनके खराब रहै हइ तकरा सुन्दर बना दै हइ। ई सभटा विषयपर हमसभ ई परिचयके विषय छलाह। मुदा आब कोन महिलासँ हमसभ बात करबै, तऽ ओ महिला अपने सब स्क्रीन पर देखैत हेबै। तऽ हमरा सबके संगमे छथि रिंकू कुमारी साहा जी। रिंकू जी, बहुत बहुत स्वागत है। की छै हाल खबर? बहुत बहुत नीक छै, धन्यवाद। हम रिंकू साहा, सौंदर्य व्यवसाय कला से आबद्ध, Megha beauty parlour and training centre के प्रोपराइटर और आबे वाला 29 गते के जे चुनाव छै, ओहिमे हम अपन महिला उपाध्यक्ष में उम्मीदवारी देले छी, से जानकारी कराबे ला चाहै छी। रिंकू जी, महिला उपाध्यक्ष में अपने महिला के एकटा नेतृत्व कर रहल छियै। नेतृत्व एहि मादे जे अपने कहली जे हम सुन्दरीकरण यानी कि पार्लर चलबै छियै। अपने जहन अखन अहाँ चुनावी दरमियानमे घूमै छियै महिला उपाध्यक्षमे, तऽ अपने खास करि कऽ महिला सबके कते सपोर्ट होइ छै? जी हाँ, धन्यवाद। महिला सब के सपोर्ट के साथ साथ पुरुष व्यवसाय सबके भी, मझोला उद्यमी से लेके बड़का कल कारखाना के जे छथिन उद्यमीपति सब, सब हमरा पूर्ण रूप से सहयोग कर रहल छथिन। और महिला के सवाल जवाब के लेके जे हम आगू उतरलियै एहि फील्ड में, ओहिमे हम पूर्ण रूप से सबके सहभागिता के साथ सबके सहयोग पाबि रहल छी, से हम जानकारी कराबऽ ला चाहै छी। रिंकू जी, सही अहाँ उम्मीदवारी घोषणा के लिए, जहिया अपने उम्मीदवारी घोषणा के लिए, अपने बहुत संघर्षशील महिला छी, जीवन में बहुत रास संघर्ष कऽ कऽ अपने कड़ी सब प्राप्त केने छियै, जहन अहाँ उम्मीदवारी देलियै तऽ कते खुश भेलियै? जी, ई बात अपने सही जानकारी पयले छी। हम 81 कोनो सपोर्ट से पूँजी लगा के हम ई पार्लर व्यवसाय शुरू नहि कयले छी। आइ से विगत 24-25 बरिस पहिले, जहिया पार्लर की है, सौंदर्य व्यवसाय भी एकटा प्रोफेशन है कहि के बहुते आदमी नहि जनैत रहथिन, तहिया गैन के जनकपुर में 3-4 गो पार्लर मात्रे छलै जहिया हम खोललियै। तऽ हम जीरो से, एकटा शून्य से हम स्टार्ट कयले छी और आइ 11,000 10,000 के पूँजी के लगानी आइ 10-11 लाख में परिवर्तन भेलै। तऽ ऑब्वियसली हम बहुत संघर्ष करके एहि तक पहुँचल छी आ ओहिमे हमरा परिवार से लेके सम्पूर्ण साथी भाई और जे व्यापार व्यवसायी छथिन और अपनेके राजनीतिक, सामाजिक, भौतिक हर रूप से हमरा सहयोग मिलल है, जेकर परिणाम स्वरूप आइ एहि जगह पर हम छी। रिंकू जी, जहन अहाँ वोट मांगे जाइ छी, ठीक छै, हम देखैत अहाँसँ इंटरव्यू लेबऽके कारण मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के एगो प्रयास सेहो भेलै। अहाँके हम जहन देखिए वोट मांगक जाइए अपने, तऽ असगरे रहिए, एगोटा दू गोटा महिला सब रहे अहाँके संगमे, कहियो महिला सब रहे, कहियो अहाँ असगरे, तऽ हम ओतहिसँ कल्पना केलिए जे ई महिला वास्तवमे कथी कर रहल छै, तऽ वास्तवमे ई महिला कतेक महिला सबके लेल प्रेरणाके स्वरूप छी। अहाँके इंटरव्यू लेबऽके कारण हमर मूल विषय ओहो रहै। एहि दुआरे मूल विषय रहै जे अहाँके मेहनती, अहाँके जे काबिलियत देखिए हम से कतहु ने कतहु हमरा एकटा प्रेरणा बना देलक, प्रेरणाके स्रोत बना देलक। तहू दुआरे हम अपनेके इंटरव्यू आजुक दिन कऽ रहल छी। खास कऽ कऽ अपने जे वोट मांगऽ जाइ छियै तऽ महिला तऽ महिला, अपने शुरुओमे कहलियै जे पुरुष सबके सेहो सपोर्ट अइ। अहाँके प्रतिस्पर्धामे अहाँके जे पद अइ ताहि पदमे कए गोटा खाड़ छथिन? जी जी सर, धन्यवाद। हम जे पदमे लड़ि रहल छी महिला उपाध्यक्ष, ओहिमे 3टा महिला छथिन। और हम जे ई वोट मांगेके क्रममे अपने जे कहली कि 2 गो 3 गो महिला रहै छथिन, तऽ हमरा लेल ओ 2 गो 3 गो महिला ही 200 बराबर है। एहि लेल कि जोन टाइममे अपने हमरा देखली हँ ओ महिला सबके साथ तीजके पर्व नजदीक छलैया तऽ सब ओहिमे बेसी सौन्दर्य व्यवसाय कला से आबद्ध महिला रहलथिन, तऽ ओ सब काममे बिजी रहलथिन। ओहि ला हम नहि चाहै छलियै कि कोनो भी व्यापारीके घाटा पहुँचे। ओहिके लेके जेहे साथ दैत रहलथिन हुनका लेके हम चलै छलियै और अभियो हमरा पूर्ण रूपसँ सहयोग मिलिया। और वोट मांगेके क्रममे हम ई जानि रहल छी कि नेतृत्वकर्ताके रूपमे मात्रे नहि भऽ के हमरा एकटा मसीहाके रूपमे भी महिला सब देख रहल छथिन। और अपने ही जे इज्जत देलियै, अपने जे हमर अन्तर्वार्ता ले रहल छी और ओहि ला अपने बहुते हमरा कॉन्टैक्टमे भी रहलियै, तऽ हम ई बात आ रहल है कि मीडिया होए, हम पहले ही कहलियै हमरा हर रूपसँ सहयोग मिल रहल बा। जते भी अन्तर्वार्ता देली सब अपने से खोज रहल छथिन और हमरा बहुत रूप से सहयोग करै छथिन। और हुनका सबके फोन तक अबै है विपक्ष के तरफ से कि अहाँ रिंकू के अंतर्वार्ता कैला लै छी, अहाँ हुनके कैला खोजै छी, हमरा सबके कैला ना। तऽ उ सब आब की जवाब दैत होता से तऽ हमरा नहि संचार माध्यम के फोन अबै। जी जी एकदम फोन जा रहल है कि रिंकुए के कैला अंतर्वार्ता हो रहल है, कते पैसा ले है। लेकिन हम आइ खुला रूप से बोले ला चाहै छी कि हमरा निःशुल्क सब सहयोग कर रहल छथिन और एहि चीज के हम व्यर्थ नहि जाय देबै। हम अगर कोनो पद, ई जे पद है ओहि पर निर्वाचित होके विजय होय तहन भी आ नहि होय तहन भी हम हमेशा महिला उद्यमी सबके लेल, महिला तथा बाल बालिका के लेल हम हर क्षेत्र से काम कर रहल छी। हम एकटा ब्यूटिशियन मात्रे न भऽ के सौंदर्य व्यवसाय कला ट्रेड यूनियन ब्यूटिशियन संघ के जिलाध्यक्ष भी छी और साथ साथ सिखाई संजाल जे कि महिला और बाल बालिका पीड़ित महिला सबके लेल काम करिए ओहूमे हम अध्यक्ष छियै, जिलाध्यक्ष छियै। आइ विगत 6-7 साल से हम काम कर रहल छी ओहि विषय सबमे भी। तऽ हम रही या न रही हमर काम निरंतर रहतै। पिछड़ल वर्ग के महिला सबके हम आगे लाबेके, फ्रंटमे लाबेके हमर कोशिश जारिए रहतै से कहैत आ सम्पूर्ण गोरामे हम बहुत दिल से धन्यवाद देवे ला चाहै छी अपने सबके साथ और सहयोग के लेल। रिंकू जी, एक दूटा प्रश्न आरो करब अपने से। खास कऽ कऽ बहुत रास जे हम प्रश्न पूछतियै अथवा जे पूछऽके हमरा मनमे जिज्ञासा छलै, बहुते प्रश्नके जवाब अहाँ अपने दऽ देलियै। तहूके लेल बहुत बहुत धन्यवाद। अहाँके फैमिली सपोर्ट कते? जी, हमरा पूर्ण रूप से फैमिली सपोर्ट ही है। नहीं रहती तऽ आइ एहि जगह तक नहीं रहती। सबसे ज़्यादा परिवारमे हमर पापा, हमर बाबूजी छथिन, ओ एहि मिथिला कल्चरके समाज से बाहर हो के भी कोई एक्शन अगर लेबे पड़े है हमरा लेल, कोनो बात अभी है, कोनो सवाल अभी है, तऽ ओ हमरा लेल हमेशा ढाल के रूप में खड़ा छथिन। और हमर माँ, जे कि हमर बच्चा छोटे छोटे रहलै तऽ हमर माँ हमर बच्चा सबके रेख देख घर में लेके, और पापा बाहरी रूप से, और हमर भाई सब भी, दीदी सब भी, सब हमरा सब सपोर्ट गोटा करै अहाँके छथिन। सपोर्ट। जी, सब सपोर्ट कैले छथिन और हुनकर सबके आशीर्वाद से ही हम एते हिम्मत आँट कर रहल छी। रिंकू जी, अपने के बाल बच्चा के? जी, हमरा दूटा बाल बच्चा है। एकटा लड़का है 22 साल के जे I T कर रहल है और हम कोनो प्राइवेट में नहीं पढ़ा रहल छी, हम सेल्फ डिपेंड महिला छी और अपना जे आय स्रोत है वही से हम दुनू बेटा बेटी के पढ़ा रहल छी। बेटी हमर 9 में पढ़ैया, 14 साल के लड़की है और 22 साल के लड़का है। और प्लस ये कहावत जे है कि one mother is educated then all family is educated है ना, से सोच से हमर पापा हमरा जे पढ़लखिन, जे हमरा दहेज दे है बेटी के, दहेज सीमित रहै छै, खत्म भऽ जाइ है, भौतिक चीज है, वो लॉन्ग टाइम नहीं रही है। लेकिन पापा जे हमरा शिक्षा देलथिन, जे हमरा अहाँके पढ़ाई लिखाई कते तक? आइ से मतलब 25 24 25 साल पहिले हम इंटर कैले छी मम्मी पापाके बदौलत। जे हमरा पढ़ेलथिन ओसब, ओ हमरा लेल सबसे बड़का दहेज, सबसे बड़का प्रॉपर्टी है। और हम बहुत आभार व्यक्त करै छी कि हमर गार्जियन ऐसन गार्जियन सबके दे। हाँ, रिंकू जी, अंतिम में अहाँ मतदाता मालिक अथवा जे वोट देनिहार मतदाता सब छथि तिनका सबके की कहऽ चाहबै अपने? जी नमस्कार, सम्पूर्ण उद्योग व्यापारी सबमे सम्पूर्ण तहे दिल से नमस्कार करे चाहै छी, अभिवादन। सम्पूर्णमे हम एके गो चीज कहब कि वास्तवमे व्यापारी सब बहुत मरकामे पड़ि गेल छथिन। जहिया से ई लॉकडाउन भेलै, शटरके चरम जे भाड़ा सब है ओहि लेके और व्यापार एकदम न्यून भऽ गेल है, और राजनीतिक उथल पुथल के कारण भी, देश के अवस्था के कारण भी, और जे रोजगार के व्यवस्था है, रोजगारी नहि भेला के कारण जे युवा सब परदेश पलायन भऽ गेल छथिन, जे मजबूरी है, और जे बहुत युवा सब कुलत में लागल छथिन काम नहि भेला के कारण, तऽ हुनका सबसे जे हरासमेंट है, हम सबके एके गो विनती करे ला चाहब कि बढ़िया नेतृत्वकर्ता अहाँ सब चयन करू। जात पर, पार्टी दबाव पर, राजनीतिक दबाव पर, लोभ प्रलोभन पर नहि जाके जे अहाँके एहन नेता, एहन अग्रसरता, एहन नेतृत्वके चयन करू जे अहाँके लेल अहाँके सुख दुखमे साथ देवे सके, अहाँके सवालके, अहाँके चुनौती सबके ले जाके ओकर न्यूनीकरण कर सके, ओकरा कार्यान्वयन कर सके और अहाँके सवालके समाधान खोजि सके, तेहन नेतृत्वके चयन करू कहैत हम रिंकू साहा अपन सबके अमूल्य मतके कोन पद में छी अपेक्षा सेहो करै कहि छी दियौ। और हम महिला उपाध्यक्ष पद में लड़ि रहल छी, ओहिमे अपने सबके साथ रहतै से विश्वास के साथ हम अपील करै छी। धन्यवाद। आज दिन श्रोता लोकनि, दर्शक लोकनि, बहुत महत्वपूर्ण विषय पर हम सब बातचीत केलियै जे महिला उपाध्यक्ष, महिला के नेतृत्व एहि देश में जरूरी छै, महिला के नेतृत्व एहि प्रदेश में जरूरी छै, महिला के नेतृत्व स्थानीय में जरूरी छै। मुदा रिंकू जी बहुत महत्वपूर्ण समय दिलिए अपने, बहुत रास बात कहलिए, अपने के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, अपनाहु के बहुत बहुत धन्यवाद। आदरणीय दर्शकगण, आइ के लेल एतबे। पुनः अगिला अंक में कोनो नव अतिथि, नव पाहुन के संग नव विषय वस्तु लऽ कऽ उपस्थित हैब। ता धरि के लेल एतबे। कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल, जनकपुर धाम।